चलिए, बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी के। Love you Mithila team Janakpur Dham Nepal के कार्यक्रम अपने सब देखे छी और मैथिली कार्यक्रम जेठावन होइत रहे छै तो राजा सलहेश के नाम अपने सब सुनने हेबे, जे पासमान जाति सबके कुल देवता मानल जाइ छै। राजा सलहेश एक वीर मधेशी रहे। नेपाल के सिरहा जिला में अखनो बैसाख में फूल फुलाई एक दिन के लागी और वो फूल मलिनिया सब दिन जाए फूल देवे राजा सलहेश के। रेशमा, कुष्मा और दाना मलिनिया सब दिन जाए राजा सलहेश के फूल देवे के और राजा सलहेश के अपना प्रेम लीला में पारक के लेल मलिनिया की की निकाल के, मुदा राजा सलहेश तैयो ओकरा अपना नहीं बनाव सकल के। धुनखा गेलै, धनुष पूजल के, महारानी जी के सेहो गोहरल के आ तैयो नहीं बेमनमा पियावा दर्शन दिल के। ई सुंदर सन सुपर डुपर हिट नृत्य अपने सब देखावे जा रहल छी और ओ मलिनिया के रूप में अंसा, मनसा और ढिमकी के मंच पर बजबै छी। तो अपने सब लव you Mithila team के सुप्रसिद्ध नृत्यांगना अंसा, मनसा और ढिमकी के नृत्य देखी राजा सलहेश।